छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अङ्गूठन कहिया अइ अपने सब से पूछै छियनि तऽ नहाय खाय अइ 16 तारीखके, तऽ नहा खा लेब, रातिमे सुति रहब, भोरमे जागब तऽ 4 बजेसँ लऽ कऽ 5:30 बजे तक अङ्गूठन करऽके छै। शुक्रके भोरमे, शनिके दिन पड़ि जेतै आओर रातिमे सुतब, शुक्रके भोर रहत, शनिके दिन भऽ जेतै। ओना तऽ शुक्रेके राति रहतै, 5 बजे तक लए तऽ शुक्रेके राति रहतै। तऽ शुक्रके भोरमे 4 बजेसँ लऽ कऽ, भोरबामे 4 बजेसँ, भोरबासँ लऽ कऽ 5:30 बजे तक भोर तक लए पानि पीबऽके, अङ्गूठन करऽके, सरगी खाइके से दिन रहत, 5 5:30 बजे दिन तक भोरबामे, साँझमे नहि, भोरबामे। आ तब शनिके व्रत हैत दुनू टाइम आ रविके 5 बाजि कऽ 5 मिनटमे साँझमे व्रत से टूटत। तऽ अपने सबके अङ्गूठनके देलहुँ हँ जे भोरबामे शुक्रके भोरमे नहाय खायके, नहा खा लेब आ तब जे सुतब तऽ भोर जे हैत तऽ 4 बजेसँ लऽ कऽ भोरमे 5:30 बजे तक अङ्गूठन करऽके, सरगी खाइके, चाय पानि पीबऽके 5:30 बजे भोर तक लए दिन छै। तकर बाद व्रत रहतै शनिके दुनू टाइम आ रविके साँझ तक 5 बाजि कऽ 5 मिनट तक। तऽ अङ्गूठनके अपने सबके ई दऽ देलहुँ हँ जे अङ्गूठन एना एना अइ करब भोरमे, से देलहुँ हँ। तऽ वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।